छै जे असफलता एक चुनौती है इसे स्वीकार करो, कमियां क्या रह गई देखो और सुधार करो, बिना कुछ किए जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। तऽ एक अहाँके सबसँ पहिने देखेबाक लेल हमसब एहि जगह पर मे तैयार भऽ गेल छी। देख लियौ, ट्रेन रुकि गेलैया आओर आइ एहिठमा जे छै से स्वागत के तैयारी जे छै से आब भऽ रहल छै आओर सब गोटा जे छै से एहिठमा आबि रहलखिन यऽ आओर देख रहल छियै जे हिनकर स्वागत भऽ रहल छनि। आइ मानि लिअ एहिठमा से जे ट्रेन रुकलै हन, ई जे नवादा जगदम्बा होल्ट न्यास समिति के जे सदस्य सब छथि से सब गोटा एहिठमा देख रहल छियै स्वागत कऽ रहल छथि। एखन राम कुमार झा बबलू जी संग हमसब बातचीत केलहुँ हन। ओ नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित भऽ गेल छी नवादा में। ई माँ जगदम्बा होल्ट जे जतऽ निर्माण के लेल जे छै से लगातार कतेक दिनसँ संघर्ष जारी रहै एहिठामका जे माँ जगदम्बा होल्ट न्यास समिति के द्वारा, और हमरा पाछू एखन अहाँ सब देख रहल छी जे सब गोटा आइ एहिठमा जे छै से तैयार भऽ गेल छथिन। आइ 1 मार्च छियै और आइसँ जे छै से मानि लिअ ट्रायलके रूपमे आइसँ एहिठमा ट्रेनके जे छै से अथी देल गेलैए। मानि लिअ एहिठमा आइ जे छै से आइसँ ट्रेन रुकतै, अर्थात यात्री जे छथिन से एहिठमा उतरनाइ, एहिठमासँ चढ़नाइ आइसँ प्रारम्भ होयतै। एकरा ट्रायलके रूपमे 1 महीनाके लेल देल गेलैए फिलहाल, आओर एहिठमका जे की केना कंडीशन छै तकरा देखै जे छै से एहिठमा जे छै से होल्टके अथी भऽ जेतै। लेकिन तथापि जँ एकटा बात हमसब कहियै, एकटा कविके कविता छै जे असफलता एक चुनौती है इसे स्वीकार करो, कमियां क्या रह गई देखो और सुधार करो, बिना कुछ किए जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। तऽ एखन जे छै से एहिठमा ई जे जगदम्बा होल्ट न्यास समितिके लगातार जे परिश्रम छलैया, जतेक ओ मेहनत छलैया, सबटा आब एहिठमा जे छै से सच होइत हमरा सबके देखा रहल यऽ। सामने जे छै से एहिठमा ट्रेन आबि रहल छै और आइ जे छै से एहिठमा ट्रेन रुकतै और ओहि ट्रेनके जे छै से स्वागतमे तमाम ग्रामीण एहि जगह पर मे उपस्थित भऽ गेल छथिन। हमसब कोशिश करब किछु आदमी सबसँ जे छै से बातचीत सेहो करब, लेकिन आइ जे छै से एहि जगह पर जे ट्रेन रुकतै ओकर ओ पहिल छवि, पहिल दृश्य, एहिठमा जो यात्री सब उतरथिन ओ एक एकटा चीज आइ जे छै से अहाँके सबसँ पहिने देखेबाक लेल हमसब एहि जगह पर मे तैयार भऽ गेल छी। देख लियौ, ट्रेन रुकि गेलैया आओर आइ एहिठमा जे छै से स्वागत के तैयारी जे छै से आब भऽ रहल छै आओर सब गोटा जे छै से एहिठमा आबि रहलखिन यऽ। आओर एहिठमा जे ई संघर्ष समिति के जे तमाम सदस्य सब छथिन से देख रहल छियै माला माला लऽ कऽ जे छै से हिनकर स्वागत करे के लेल सब गोटे तैयार तैयार भऽ गेल छथिन। देख रहल छियै सब गोटा जे छै से एहिठमा। केहन लागि रहल यऽ आइ ट्रेन एहिठमा रुकि गेल हन? बहुत खुशी है, क्षेत्रवासी में हर्ष छै, दीपावली के उत्सव छै और जनहित के लोकतंत्र के जीत भेलै। एहिके लेल क्षेत्रवासी के सबसे पहिने माँ जगदम्बा के कृपा, स्थानीय जनता के सहयोग, संघर्ष समिति के संघर्ष और स्थानीय सांसद डॉक्टर गोपाल जी के सकारात्मक प्रयास से आइ जन जन के ई मांग पूरा भेलै। हम अहाँके ई कहि रहल छी जे माँ जगदम्बा नवादा स्टेशन बनतै बहुत जल्दी और एहि सम्पूर्ण क्षेत्रवासी के और दूर दराज के तीर्थयात्री के हित में हेतै और एहि क्षेत्र के विकास में ई मील के पत्थर साबित हेतै। बिल्कुल, एखन देख रहल छियै सब गोटा स्वागत स्वागत कऽ रहलखिन। हम सहयोगी के कहबनि जे सामने आबि जाथि, सामने आबि जाथि। और देख रहल छियै जे हिनकर स्वागत भऽ रहल छनि। आइ मानि लिअ एहिठमा से जे ट्रेन रुकलै हन, ई जे नवादा जगदम्बा होल्ट न्यास समिति के जे सदस्य सब छथि से सब गोटा एहिठमा देख रहल छियै स्वागत कऽ रहल छथि। एखन राम कुमार झा बबलू जी संग हमसब बातचीत केलहुँ हन, ओहो जे छै से बहुत रास शुभकामना देलथि हन। और यात्री सब एहिठमा उतरि रहला हन और आइसँ अहिना उतरैत रहता, से सबटा चीज हमरा सबके देखा रहल यऽ। और कतौ ने कतौ एक तरफ चारू कात जे छै से देख रहल छी। और एहिठमा गाड़ी के सबसँ बड़का बात ई छै जे हम सहयोगी के कहबनि एक तरफ देखेता जे गाड़ी के सेहो ई सब जे छै से एहिठमा माला पहिरा रहलखिन यऽ, जे हिनका सबके जे उत्साह उत्साह जे छनि से पूरा अहाँ सबके ओहिना देखा रहल यऽ। सब गोटा एहि ट्रेन के स्वागत में आइ पहिल दिन जे एहिठमा ट्रेन रुकलै यऽ तऽ ओ भव्य स्वागत में सब गोटा जे छै से एहिठमा लागल छथि। केहन लागि रहल यऽ चचा जी आइ से ट्रेन रुकलै? बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। पटरी एहि बगलसँ गुजरै छलैए, लेकिन ट्रेन एहि जगह पर जे नहि रुकैत रहै, ताहि कारणसँ जे श्रद्धालु सब माँके दर्शन करैके लेल आबऽ चाहै छलथि हुनका कनिक ने कनिक समस्याके सामना जरूर करऽ पड़ै छलनि। तथापि एहि जगह पर मे लाखोके संख्यामे आबै छलखिन यऽ। लेकिन आब ट्रेन रुकलासँ ई हेल्प भऽ गेलैए जे कतौके यात्री ट्रेनसँ सीधा एहिठमा एथिन, एहिठमासँ मात्र 1 किलोमीटरके दूर, 1 किलोमीटर नहि हेतै, ओहिसँ कमे हेतै, माँके मन्दिर छनि, माँ हरिहर देवीके मन्दिर छै, ओहिठमा सब गोटा एथिन आओर माँके दर्शन कऽ कऽ पुनः जे छै से ट्रेनसँ घर वापस जा सकै छथिन। ई एकटा जे छै से एहिठमा कतौ ने कतौ अगर हमसब देखियै तऽ एहिठमा दर्शनार्थीके लेल जे भक्त सब माता रानीके दर्शनके लेल आबै छथि तऽ हुनका सबके लेल ई बहुत सुविधाजनक खास कऽ बात भेलै। आओर एहि होल्टके नामो जे छै से ओ माँ हयहटे देवीके नाम पर मे राखल गेल छै, माँ हयहट नवादा होल्ट, माँ हयहट माँ जगदम्बा नवादा नवादा होल्ट। ई बहुत अद्भुत एहिठामका दृश्य छै। आओर आइ एहिठमा जे छै से पहिल दिन ट्रेन रुकलै हन, एहिका जे छै से स्वागतके प्रक्रिया सब चलि रहल छै। जे ट्रेनके ड्राइवर छथिन, जे हुनकर ओ गार्ड सब रहै छथिन, हुनकर सब गोटाके एहिठमा स्वागत भऽ रहल छनि, सम्मान भऽ रहल छनि। आओर सब गोटा अहाँके एहिना देखा रहल छी, चूँकि आइ पहिल दिन एहि प्रकारके दृश्य जे छै से ई कतेको साल लगभग हमरा बुझने जे छै से 14-15 बरससँ जे छै से ई सब जे जगदम्बा होल्ट न्यास समिति छथि से लगातार एहि पर मे छै से अपन तत्पर छलथि हन। हुनकर लड़ाइ खास कऽ जे छै से एहिठमा जे किछु बुजुर्ग सब छथि हुनकर सबके जो मेहनत छनि ओ रंग आइ अनलकनि यऽ आओर एहिठमा बिल्कुल नाराबाजी चलि रहल छनि। हम अपन सहयोगीके कहबनि आब धीरे धीरे आगू आबथि आओर एहिठमा जे छै से किछु न्यास समितिके जे कार्यकर्ता सब छथि जे लगातार पिछला 14-15 सालसँ 14-15 सालसँ ओ सब जे छै से एहि पर मे संघर्ष करै छलथि हन, कखनो धरना करै छलथि यऽ तऽ कखनो एहिठमा अनशन करै छलथि यऽ, कखनो पूरा ग्रामीणके जुटा कऽ कतेक बेर जे छै से एहिठमा समय भेटलै, चाहे ओ सड़क जाम करऽ पड़लै, कतेक बेर हुनका समय भेटलनि, मुदा ट्रेन नहि रुकैत रहै। लेकिन आइ ओ आजुक जे ई दिन छै से इतिहासके पन्नामे दर्ज कयल जेतै जे आइएके दिनसँ एहिठमा ट्रेन रुकनाइ प्रारम्भ भेलैए। आइ जे हिनकर सबके ओ मेहनत छनि से कतौ ने कतौ रंग आनलकैए। ई एक एकटा चीज अहाँ सबके जे छै से एहिठामका जे हिनकर सबके उत्साह छनि, जे खुशी छनि, सब गोटा एहिठमा छथि। आइ एहिठमा ट्रेन रुकलैए, केहन लागि रहल यऽ? बहुत बढ़िया, हमसब बहुत दिनसँ प्रतीक्षामे रही। एहिठमा पूरा ग्रामीण पूरा क्षेत्रवासीके लेल ई बहुत सुविधाजनक बातचीत भेलै जे एहिठमा ट्रेन रुकलै, एहिठमा से ओ कतहु जे छै चारू कात जा सकै छथि, आबि सकै छथि। हँ, एतुका लोकके तऽ बहुत दिक्कत रहै, पहिले जे स्टेशन रहै ततहुसँ कोनो आदमीके सुविधा नहि रहै, तऽ एतऽ ट्रेन रुकने तऽ एतऽ बहुत गामेके नहि बल्कि पूरा इलाकाके लोकके सुविधा भऽ रहल छै। कमसँ कम 10 किलोमीटर 20 किलोमीटर तकके लोक आसानीसँ एतऽ ट्रेन पकड़ि सकैए। सही बात छै। किछु आओर आदमी सबसँ केहन लागि रहल यऽ आइसँ एहिठमा ट्रेन रुकल हन? बहुत सुन्दर। अहाँ सबके लगातार जे ओ मेहनत छलै हन पिछला 14-15 बरखसँ आइ सफल भऽ गेल। सफल भऽ गेल, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। एतुका आम जनताके लेल बहुत सुविधाके विषय भेलै, बहुत अपार हर्षक विषय है जे आइसँ हमर ट्रेन हमरा होल्ट पर मे रुकनाइ शुरू केलक। ई एकटा देख रहल छियै सब गोटा के चेहरा पर जो मुस्कान छनि, जे खुशी छै, ओ साफ बता रहल छै जे मानि लिअ हुनका सबके अंदर आत्मा से कतेक खुशी हुनका सबके भेटलनि यऽ। चूँकि 15 साल बहुत माने 1 दशक से अधिक 1.5 दशक भऽ गेलै लगातार हिनकर सबके मेहनत छलनि हन, आइ रंग आनलकनि यऽ। आओर एहिठमा जे छै से जे छै से आब हम सहयोगीके कहबनि आगू आबथि आओर हिनका सब संगे हमसब बातचीत करब। चूँकि ई जे पहिनुका जे एतेक दिनसँ ओ इंतजार छलैया आइ ओ घड़ी सम्पन्न भऽ गेलैया, केहन लागि रहल यऽ? हमरा आइ जे खुशीके लहर यऽ, हम पंचायत समिति सदस्य छी रमौली पंचायतके, आइ जे हमरा खुशीके लहर यऽ ओ लहर आइ तक कहियो नहि भेल रहै हमरा। आओर जिनकर जे काज कयल छनि, जिनकर काज कयल छनि ओ राम कुमार झा बबलू, बुझि गेलियै, ओ संघर्ष लड़ैत आइ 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 हमर सबके काज सफल भऽ गेल आइ हमर सबके। बिल्कुल, आइ हमरा सबके साफ देखा रहल यऽ जे अहाँ सबके जे सदस्य छियै, चाहे अहाँ जिनका भी श्रेय दिअ, लेकिन हम तऽ ई देख रहल छी, हम जहिया जहिया एहिठाम आबैत एलहुँ यऽ, चूँकि हमहूँ लगभग 3 दिन 4 दिन एहिठमा रिपोर्टिंग करै लए एलहुँ हँ, तऽ हम देखलहुँ यऽ जे तमाम अहाँके समाजके आदमी सेहो रहै छथि। अहाँ सब गोटा लगातार न्यास समितिके जे जतेक भी सदस्य सब छथि, ओ कहियो धरना पर बैसै छथिन, कहियो रोडके जाम करै छथिन, बस एकेटा आंदोलन के लऽ कऽ जे एहिठमा ट्रेन रुकनाइ शुरू होय, एहिठमा ट्रेन रुकनाइ शुरू होय, जे भक्त सब छथि, जे माता रानी के दर्शन करे के लेल आबै छथि, हुनका सबके जे छै से विभिन्न सामना समस्या के जे सामना करऽ पड़ै छनि, ओहि चीजसँ जे छै से हुनका छुटकारा भेटनि आओर ट्रेन एहिठमा रुकै आओर सब गोटा जे छै से माँ के दर्शन करथि आओर एके दिन दर्शन कऽ कऽ घर सेहो जा सकै छथि। आइ ओ चीज अहाँ सबके सफल होइत हमरा सबके देखल जी गेल। जी, आइ नवादा, बेलौन, रमौली, मगरमपुर जे संघर्ष छै ओ संघर्ष आइ पूरा भऽ गेलै। और हम सब जे छै से किछु और आदमी सब एहिठमा छथि, हिनका सब संगे बातचीत कर छी। केहन लागि रहल यऽ खुशी के ई मौका पर, के की कहऽ चाहै छी? ई लड़ाइ लड़ला तऽ हमरा सबके बहुत दिन भऽ गेल, बहुत दिनसँ सब आदमी, पहिले हम सब, तहन केओ किनको क्रेडिट, हम सब जाहि प्रयासमे रत छलहुँ तैँ हमरा सब सपोर्ट केलथि और ई दिन देख रहल छी। ठीक छै, और कहब ई फायदा तऽ बहुत छै, अपार फायदा छै, एगो लाइफ लाइन छियै ई और भेनाइ जरूरी छै। ओहिसँ बेसी बिल्कुल, हमरा सबके बीचमे और आदमी सब छथि, किछु हिनको सब संगे बातचीत करै छी। आइ जे छै से ट्रेन रुकनाइ शुरू भऽ गेल। अहाँ सबके जे लगभग 14-15 बरखके जे ई परिश्रम छलहन, आइ अहाँ सबके कतौ ने कतौ सफलताके तरफ नजर आबि रहल यऽ, की कहऽ चाहबै? नहि, सबसँ पैघ हम ई आशीर्वादी बबलू बाबूके दै छियनि, हुनका नेतृत्वमे, कृष्णानंद दादाजीके नेतृत्वमे आइ गामके इलाकाके जनता बिना जाति पाति दुनिया छोड़ैत सब जे संघर्ष केलक, आइ हमसब अपना कपार पर माटि लए कऽ एहिपर फेकने छी। जतऽ ततऽसँ जे कोनो जन सहयोगसँ ई काज केलहुँ, आइ ओ खुशी यऽ जेना लागैए जे 10 वर्ष औरदा बढ़ि गेल ई भेलाके बाद। लेकिन आइ हम बबलू बाबूके आशीर्वाद दै छियनि, कृष्णानंद दादाके प्रणाम करै छियनि जे हिनकर सबके सहयोगसँ आइ हमर ई सम्पन्न भऽ गेल। देख रहल छियै ट्रेन के सीटी हमरा सबके ओहिना सुना रहल यऽ और एहिठमा ट्रेन रुकलै, आइ हम सहयोगी के पवन हल्का आबि छथि और सब गोटा जे छै से ट्रेन के होय, ओहि ड्राइवर के होय, ओ जे गार्ड रहै छथिन हुनका होय, सब गोटा के स्वागत केलखिन यऽ और स्वागत के बाद आब ट्रेन अपना आगू तरफ से जे छै से प्रस्थान कऽ रहलखिन यऽ। सब गोटा के लगातार लगातार जे परिश्रम छलन आइ सफल भेलन, की कहऽ चाहै छियै? आइ सफल भेल हन। एहिमे ग्रामीण जनता के काफी उत्साह छनि। माँ जगदम्बा के असीम कृपा से और स्थानीय सांसद के प्रभाव से, गोपाल जी ठाकुर के प्रभाव से ई आइ रेल प्रशासन के द्वारा आइ ठहराव जारी कयल गेलै। हमर संघर्ष समिति राम कुमार बबलू या संयोजक या अध्यक्ष सारा आदमी एहिमे भिड़ल छलाह कतेको साल से। भगवानक कृपा, भगवती कृपा, हिनकर संघर्ष समिति के मेहनत और हमर सांसद के अथक प्रयास से ई जगदम्बा होल्ट आइ खुशी के खुशहाली से आइ भरपूर कऽ देलखिन गामवासी के सांसद। आइ से ठहराव प्रारंभ अछि। आइ अहाँके आइ आइ जे ई देखल गेलन, हमरा सबके जे सफलता हमसब देखलहुँ, एकटा हमरा जे छै से याद आबि जाय दशरथ मांझी के ओ डायलॉग छलैया जे जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। तऽ तहिना बुझाइया जे अहाँ मोनमे प्रण लऽ लेने छलियै जे जा धरि एहिठमा ट्रेन रुकनाइ नहि शुरू हेतै ता धरि हम अपन ओ संघर्षके जे छै से लगातार जारी राखब। आइ अहाँके ट्रेन रुकल हन, सब गोटा अहाँके संग छथि, पूरा समाजके आदमी। हमसब इहो देखने छी जे कतेक रातिक राति अहाँ सब जखन अनशन पर बैसैत रही तऽ अकेला अकेला ओ राति गुजारैत रही, चाहे ओ बहुत प्रकारके समस्याके सामना करऽ पड़ल हन। आइ ई खुशीके पलके बाद जे छै से की अहाँके अनुभव भऽ रहल? देखू, माँ जगदम्बाके आशीर्वादसँ जनहितके कोनो महत्वपूर्ण कार्य या लोक कल्याणके कार्यके सिद्धि भेटै छै। माँ जगदम्बाके असीम कृपा, एहि क्षेत्रवासी और ग्रामवासीके सहयोग, माननीय सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुरके प्रयास और संघर्ष समितिके संघर्ष जे छै से आइ जनहितके एहि मांगके पूर्ण केलकै हँ। माँ जगदम्बा नवादा होल्टके जे मांग छियै से सम्पूर्ण मिथिलावासीके मांग छियनि। मिथिला शक्तिपीठ माँ जगदम्बा धाम नवादा आबैवला दूर दराजके यात्रीके जतेक लाभ हेतै तहिना स्थानीय ई विशाल आबादीके, आओर हम ई अहाँके कहि रहल छी माँ जगदम्बा नवादा होल्ट एहि दरभंगा जिलाके विकासमे महत्वपूर्ण भूमिका निभेतै। सकरी हरिनगर रेलखंडके जीवंत बना देलकै, एकर जनोपयोगिता बढ़ि गेलै आओर बहुत जल्दी माँ जगदम्बा नवादा होल्ट अपना कार्य प्रदर्शनसँ, यात्री सुविधासँ आओर जनताके सेवासँ बहुत जल्दी स्टेशन बनतै आओर सम्पूर्ण मिथिलावासीके हितमे ई काज करतै। इतिहास गवाह यऽ, जखन जखन जायज आओर जनहितके मांगके लऽ कऽ लोक सत्ता राज सत्तासँ संघर्ष केलकै हँ तऽ लोक सत्ता सदैव विजय भेलै हँ। ई जीत स्थानीय जनताके जीत छियै, जनतंत्रके जीत छियै आओर लोकहितके मांगके जीत छियै। एहिमे सबहक सहयोग छै आओर एहिके संग हम सम्पूर्ण क्षेत्रवासीके, संघर्ष समितिके आओर माननीय सांसद डॉक्टर गोपाल जी ठाकुरके सम्पूर्ण क्षेत्रवासीके तरफसँ हार्दिक साधुवाद दै छियनि आओर शुभकामना दै छियनि। कृष्णानंद दादाजी छथि, हिनका संग हमसब बातचीत करब। आइ ओ 15 सालक जे कठिन परिश्रम छलैए आइ सफलता भेटलैए। जे 15 सालसँ जे ट्रेनके ई सब एहिठमा होल्टके लेल जे छै से दिन होइ कि राति होइ एक कऽ दै छलखिन, या ठण्डी गर्मी सर्दी बरसात सबमे एहि जगह परमे ई सब जे छै से कहियो आइ की तऽ धरना, काल्हि की तऽ मानि लिअ एहिठमा अथी कऽ कऽ जाहिसँ ई आन्दोलन जे छै से कखनो ठण्डा नहि होइ, लगातार मेहनत करै छलथि। आइ सफलता भेटलनि यऽ, केहन लागि रहल यऽ चाचाजी आइ? हमरा ओते नीक लागि रहल हन जेनाकि हमर पुनर्जन्म भऽ गेल हुए। हम ओते खुश छी सकल समाजके सङ्गे। हमरा समाजमे बहुत लोकनि हतोत्साह भऽ कऽ भागि गेल छलाह, ओ सब आइ संगठित भऽ गेला, सब कोइ ततेक खुश छथि जकर वर्णन नहि होइ। एकरा पुनर्जन्म कहि सकै छियै। 15 सालसँ लड़ैत लड़ैत एहि भारत सरकारके कहैत कहैत मुँह दुखा गेल, जूता घिस गेल, चन्दा मांगैत मांगैत पैसा घसि गेल, ख्याल केलियै सब किछु घटि गेल, लेकिन एकर बावजूदो युद्ध हमारी जारी है, जीत हमारी निश्चित है, ई हमर नारा रहलै। सकल समाजके लोक सङ्ग देलखिन आओर ओहि समाजके सहयोग से आइ भगवतीके कृपा से जगदम्बा हॉल्टके स्वीकृति भेलै, गाड़ीके ठहरा भेलै। एतबे लऽ कऽ हम सब कोइ खुश छी।